छियै। यहाँ देखे सुने में बड़ी नीक छी बुझलियै। नामो लेकिन बड़ी एकदम राखना जब मिला जुला के फुल चोरी। मन तऽ कहै छलै कि चोरि लेतियै ने एकदा। दए दिअ ना काल्हि खुना लऽ लायब। अरे बेचन भाई जाओ की की करना बाबा बाबा कर कान का गुजरा देगा सीधा ना जी एक गोल गोल के देना जी की करते लोग ला एते चिन्हा परिचय छै हमरा। जाओ जाओ जाइ छी बाय। लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी का दबे बेटा कर। एउटा दोकान your पर घर your लगले छै घर दुआ एगो लेबी गो कपड़ा आयल छै कपड़ा बढ़िया दाम में एकदम सस्ता दाम में बढ़िया काम लेबी गो। कथी वाला हल्ला करे छै? कपड़ा वाला। हां कपड़ा वाला एने सुना एने सुना। हां लेबै कपड़ा। हां एने आवा देखै छी कथी वाला छै। लिया ना बड़ी सस्ता में कंपनी माल सब छी एकदम ओरिजिनल। दिया ना एकदम बढ़िया रेट में दे रहल छी एखनी। बैठू ना ब्लाउज या। हां बड़ी स्टैंडर्ड स्टैंडर्ड कपड़ा सब ये में लागल ये। सुंदर तो सुंदरे ये। कते रुपए दै छियै? 500 टका दै छी गोटा। 500 रुपया? 500 रुपया के आइ काल्हि की भेटै छै से कहू त। सब कुछ भेटै छै कथी नै भेटै छै। आइ काल्हि कोनो मोल नै छै 500 टका के 1000 टका के कोनो मोल नै। अहाँ ल नै खा पी के आदमी फेंक दै छै नै बुझै छियै। आ ई लेबै ना त पिन्हबै 10 दिना 10 राति 1 महीना 6 महीना साल भरि। हमहूँ बुझै छियै। त केना लगेबै कहू ना कते रुपया? कै गो लेबै से? लेबै 2-3 गो। 2 गो कि 3 गो लेबै? 2 गो दए दिअ ना एगो ई रंग दए दिअ ई निकालू नी 2-3 गो। एकटा बात कहू? कहू ना। कहलू मिला के लगेबै ना देखै छियै हमर दुकानो छै कपड़ा। त यहाँ के त बड़ी जुड़ाल एकदम दुकान ये सब कपड़ा तपड़ा बेचै छियै। ई खूब बिकत यहाँ के गाम घर में खूब। हां त मिला के दिअ 500 रुपया नै कहू केना देबै कहू? 400 टका दए देबै। 400 रुपया यो हम बेचबै केना कहू? 500 बेच देबै। नहीं नहीं 500 बिक जाइ छै मुंह कक रहे समरैत नै रहे पाजा। एकटा कपड़ा हम 100 रुपया फेरा खेबै या। एने सुनू 300 रुपया लगा दियौ बुझलियै आ दए दियौ। हे ई एते सब पैसा दे दियौ हमरा। हमहु कंपनी वाला से लाभ न छी बुझलियै। छोड़ू ना छोड़ू ना बात घाटा लगा के नै हेतै। एते दे दियौ हम गिन ले। कथी वाला छै सुनता? देखी ना ब्लाउज में छै। ए भाजी 4 5 लेबै कपड़ा 6 6 हां 7 8 9 10 11 12 टा ये बंडल लै छी। हां हां आबै छियै ओतो एबै। केना सूटो कपड़ा छै? हां सूटो कपड़ा सब छै। सूट के कपड़ा नहीं लावल ये खाली ब्लाउज छै। एमे खाली की छै? ब्लाउज ब्लाउज है देखावा नै की छै? ब्लाउजे छै खाली। खाली वएह भेटत खाली ब्लाउजे टा नै। देखै छियै ने सब जहिना एमे ये ना तहिना ये खाली ब्लाउजे टा कथी ले बेचै छै से? आ से नै कहलियै कंपनी जे हिसाब से देतै वही हिसाब से। आई करियकवा निकाली देखि हमरा भाभी के देबो बहुते नीक लगतै ब्लाउज ई। हां हां तो यहाँ के खूब सूट कर। बस त हम केना किनु हम सब कुमार छियै त हमर भाभी ले छियै। ठीक है त ले ले ना गोर छियै ना देखे में बड़ा सुंदर छै। ले ले भाभी ले ले बियाह करबै ना तबे पिन्हब ले लिअ नै फेर ई माल नै भेटत। ए नै व्हाइट कलर के देखि त व्हाइट कलर के उजरा। हां एमे ले ना उजरा नै छोड़ व्हाइट कलर के देखि त डिजाइन एहू में बढ़िया ये देखै छियै ने टिकली वाला डिजाइन। तोरी भाभी की बड़का भाई तू नै देखै छियै? बड़का भेल त साइज ओइने केन साइज में या ई ले ई ना। हां केन साइज में या हम कह देलियै ना से बात हम दए दै छियै। हमरे और जका छै या न या न कहै छै। एते रुक दुकानदारी रेट छै ना। हां 350 दए दियौ। हम 300 से बेसी नै देब तुम छोड़ दियौ हम नै देब। बात बुझू न खरीदे हमर वही त ओइ से बेसी हम नै देब। 300 हमरा खरीद चलिए कहू दौड़ लिअ 300 रुपया के खरीद दे हमरा ठकै हां छियै। खरीद छै विश्वास करू दो दो हम दै छी 300 रुपया जोड़ के दो। हे ई बात बाजार नै ककरो हेतै नै बाद में बजियो नै कहू। एहि सब से 500 ले हेतै। हां लिअ न छानू न पसंद करू न। केना देबो से केना कते रेंज छ? एकर फिक्स एक दाम के चीज छै बुझलियै। 500 टका हर एक के छै एकर। ए 5 टका के नै देखना छै 5 टका लेते या ब्लाउज के 150 में ब्लाउज मिलै छै। 150 वाला नै छै मास्टर देखै छियै। हे ओरिजिनल वाला पहिलुकवा नै छै उ। अब ओरिजिनल वाला एमे देलकै उ लोग सब लेलकै ना बहुत ओना से कमेंट केलकै। देखा त तोरा में कथि अनार जाली लग जा भसकल छै कि नै? नै उ डिजाइने छियै वएह चीज। हां त ले न त मिला के दन 250 में। 250 में? हां नहीं तो बोलो साथी नहीं करी त कते में देबो से कह ना? 500 कहलियो ना 5 टका कमे बोलू दे देबी हेतै। ई कोन कम भेलै 5 टका? देखी त बेसी मार्जिन लए के हम सब नै ने बेचै छियै। लेबी गो तो किन न दे कनिया के गो। अस्मिता अथिया ना कथी भेलो देखी नै ब्लाउज के कहै छै 500 टका 500 कहै छ त ओते पड़बे करै छै ओहो कपड़ा के दुकान केने छै पुछलियो मार्जिन नै छै कपड़ा में बेसी त मिला के दे दे न जे देबी से कहै छै ओकरा की छै 200 टका ल ले कहू त दो बात सो बात हेतै त 200 में सीओ टा नै दाबू कपड़ा के बात हमरा लगा देलके उ 300 रुपया ओते लेलिए त ए त तू ओकरा एक दर्जन देल त 300 में देल त ले न हमरो दे दे न त ए त उ थोक में लेलके एक ठिना दुकानदार छै 10 टका मार्जिन राख के न बेचतै यहाँ से कोनो दुश्मनी छै हमरा यहाँ ले लियो न 12 टा वएह रेट में दे दे ओते की करबै हम कोई नहीं है पिन्हे वाला हां ग दादा आगे या ग तू कथी ले पिटिया तो हां रहू न रहू न कनी बुढ़वा बड़ी दूर से पछुआ गो दादा या या बैठे छी बाप रे ए 300 में दवा से कह नहीं दवा से कह ले तू सब बोला मत करे चलिए पकड़ बलस बलस के मुआ थुथुन नहीं छ अरे बाप कथी बेचै छी बाप हफसिया छी गो कत लेबी त आगू आगू हल्ला करै छी हम पाछू से पिटिया ठोक के न छी नहीं दवा 300 में नहीं यार ए 300 में बेचारा का घाटा लगे छै टहल टहल गाम में बेचै छै तब ले ले तू 700 में ले ले दिया पड़ते न हमर बुढ़िया देखै न छी केहन चिन्हे में न जान न जा छी कहलियौ छी ए बाप हां बोला की ही भाईजी देखली नहीं बात घर में हो रहा है कस्टमर चल जेतो त आही आबै छै कथी छियै देलो छियै देलो जे हां लेडीज सब पिन्है छै महिला सब घर में रहै छै ना जानी जात सब से सब पिन्है छै उ स्टैंडी जमाना आब चलि रे बुझला दादा मतलब उ रेडीमेड जे कहे हां हां वएह रेडीमेड वाला हमारो बुढ़िया बड़ी अथी बुझलही ना ओहने चीज ताकै छै बुढ़िया देखबही एखनियो त देखबी कहबी जे जमाने छै ले न ले एकटा जे पसंद पड़ै छै से त ले लेबै लेकिन ई अटतै कहाँ रे ई नहीं अटतो बुढ़िया के नहीं अटतै ओइ चलि जेतै चलि लेबही त ले ने ले करबा पड़तै कनी कनी कपड़ा जोड़ि दिहे से जोड़ि चलि जेतै ओहो चलि लेबही चलि जेतै देबही त लेबै न ला पैसा ला 500 पैसा अखनी कता सानबै पेंसिल नहि उठलै 4 दिन में यान उधारी दही न छोड़ दे त छोड़ा त चको ना है जे चारू बार कतै कस्टमर उ लै वाला छलै हमे देखै वाला छियै नहीं देबही त नहीं हेतौ ओतने नहीं हेतौ त नहीं आबि काल्हि से गाम में पैसा छेबे ने केल छौ त पैसा दे देबही तब ने हेतौ पैसा रहबे करै छै हरदम लोग के हाथ में या ना सुनू ना नहीं लेबै ओते महग ब्लाउज सुनू ने कहै छी हां ले लिअ ने दाम मिलाइए जुलाइ के लगा देबै यहाँ ले लिअ ने जे पसंद ये ले लिअ कहलियै से 250 में दे त देबे ने केलियै यहाँ देखे सुने में बड़ी नीक छी बुझलियै ले ने लिअ ओहिसँ कमो में देबै तबो हम दए देबै फायदा भए गेल छै हमरा अपना जोकरा आँ या नहि तऽ या कोन पसंद करै छियै हौ उजरा न त करियकबा बड़ी नीक छै पसंद खौ के लिए बड़ी नीक हां वाह ये कोन लेबै लिअ ने अतऽ चलू ने राखबै छी ने ओतऽ हां बुढ़वा कतऽ चलि आबै छै या न माथा या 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 लेबही गो नहीं नहीं लेबही जेबो कर कनी कोनो तावा राख दो अते राख न नीक से गिरै नै नहीं खसतै लिअ लिअ ने जे अहाँके पसंद पड़ैया एगो दूगो तीन गो जे लेबै से लिअ ने साचे हां लेकिन अहाँ देखे में बहुत सुंदर छियै ठीक है हां हमरा लोग कहैत रहै छै नहीं तू नहीं नीक छी देखै लए ताहि दुआरे हमरा मन नहीं लगैत रहै यहाँ कहलियै ने पहिले आदमी छी बुझियौ कहलियै नीक छी नहीं बहुत सुंदर छै ले लिअ ले लिअ एकटा दूटा तीनटा ले ने लिअ जे पसंद पड़ैया उजरा वाला तक निकालै छियै तू न हैया उजरा तीनटा वाला दए दियौ न त तीनटा ले लिअ एकटा ई दए दियौ एकटा करियकबा कहाँ छै तखन के देखली से हैया छै हैया हैया हां एकटा ई या गो लेबी गो कथी बेचै छियै ब्लाउज छियै गो ब्लाउज हां ब्लाउज केकरा कहै छै पिन्है छै ने जनी जात सब हां चोली भेलै ओकरे कहै छै लेबी गो देखते तब चल आबै छौ ओते देखते तब लेते कि वहिना ले ओते आबै छौ अपने घर पर ले बेच आ कहलु की यहाँ के नाम कथी छै हमर नाम फुलचोभी अरे बड़ी नीक नाम यौ तब मन कहैत रहै जे कि जेना चॉकलेट केहन पियरगर लगैत रहै चोभैत कला नामो लेकिन बड़ी एकदम राखना यऽ मिला जुला के फुलचोभी मन तऽ कहै छलै कि चोभि लेतियै ने एकदा ककरो नाम नहीं छै हमरा खानदान कुल खानदान में टोल में फुलचोभी नाम हमरे टा छै नहीं नाम देना है ना देना अहाँ देखै में बड़ नीक लगै छियै ना मन तऽ कहै छै टांग हाथ नहीं रहै छियै ना आंखे में राखि ले हमरा। हां ये अने सुन न कहै छी त पैसा नहीं छै त आइ उधारी दे दियो ना, काल्हि खुना ल ला। हे हेतै नै तैमे नै कोनो बात छै, हम यहाँ के कहलू एको देब ने, उधारी दे देबै, दे देबै, यहाँ के नै देबै त ककरा देबै? हमरा एते दुनिया में अखनी तक ककरो ने कोनो बात व्यवस्था, लेकिन यहाँ के दे सकै। त तीनटा वाला लऽ यहाँ हमरा कहलियै बड नीक छै, ताहि दुआरे हमर मन बहुत खुश छै। सहिए में अहाँ नीक छै, बोलो से ने इहो कोनो बेजा नहि छै, काटे वाला नहि छै, सूत तोड़ी के तेल में छियै। हां तने सुनू ना, त काल्हि खुमा आयब त लए लेब, हमर ओहि टोला घर छै। ओहि कत्ता? ओहि कत्ता सस जते बड़का मकान है से हमरे घरे। ओ मकान वाला? हां ओहि कत्ता त हम जाइत रहै छियै बेचल, कहियो नहि अहाँके देखने रहौ। हां त ओतै चलि आयब ने, दए देब पैसा हेतै ना? रे तोरा बेचन नै छौ की की करना छौ तोरा? हम पछुआ ना पछुआ ना त बुढ़िया एकदम से हमरा दौला पर धौन दै छै, कहै छै लेबै त लेबै। तू आ लेबी दादा? लेबै ना त ले ना त। ए अना घुसै नै छै, ओकरा पैसे न छै, लेतै कथा से? ना ना ई छोड़ी कहल कत कत कहा छै तू दरबार दे। बुझि गेलियै, हमरो आर के कस्टमर के चिन्है छियै, आँखि में एक्सरे वाला मशीन लगल छै, के लेतै के नै लेतै। तू खबर नीक से हमरा चिन्ह ले, बदलल नै ए मनुष्य के चिन्है छियै सब तू दिन। बाहर गाम सब गाँव के डबल मुँह पर की करै छी? हैं देबै त जाब। अब बैठू ने तब जा, तब बुढ़वा ले टका कहै छै। आँय क्या टका? क्या केतरा कहलको? 50 टका कहने छी, नै देतै दे तोड़ देबै। 50 टका त तोरा के बना बुझै छै? कदी फ्री के माल हम तो ओहिना उधारिये लेलियै, हम काल्हि देबै पैसा हेतै त। ले चिन्हा परिचय छै हमरा, जा जा जाइ छी, बाय। अरे इंग्लिश झाड़ै छी, इंग्लिश झाड़ै छी, तोरा मन देखै छौ केना केना चलल छै, इंग्लिश झाड़ै छी केना के मनुष्य के बाबा बाबा कान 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 बुझी ओइ कान क्या देब तोरा केलियो हम किसी। अच्छा सुन, तो आज कुछो केलही बड़ बढ़िया केलही, हमरा ओइसे तकलीफ नहि। हमर बुढ़िया के फेवरेट चीज छै, बुझलियै? छोट भाई ते और फैल करा देबै, हमरा एकटा दए देबो त ला ना पैसा दए दै। पैसा नहि उठलै एहि महीना, उठतै हम तुरंत। ए ला ना, हम झाड़ ना पुरै छै, कहै छै की देबही किछु देखै नहि हेतौ दे ना रे। तेरी में कहै छौ नहि हेतौ त बोलो दिया पर तो। ए तेरी में कहै छौ नहि हेतौ एकटा दिया पर तो कहै छौ हम सोच पारबै छोड़ा सबके बेचना छोड़ा कि नहि जा सकै, जो जो नहि जा सकै। एकटा हमरा कहने छै ललका ना आबै जो जो पैसा दए देबो जो। नहि पैसा अखनी लेबो, अखनी हमरा नहि छै। ए बाते न बुझै कहै छौ हम पैसा नहि झोल नहि नहि देबो पैसा। अरे बाप रे बाप, एहिठिना के त जवान जवान आ बुढ़बो है लाइट में छै, बुढ़वा बुढ़िया खातिर फिदा छै, कहै छै बाप रे बुढ़िया माने नहि छै, पैसा कहे रहे कहै छै कि केकर न भाँज। बाप रे बाप, जुलुम वाला ताल माल छै, लए के चलिए गेलै ने बुढ़वा। कथी भेलो ला? ए तुम कहै छी ई ठकना जे फुरै छी लोक के, ई कथी कूट लगा देने छियै बीच में? ए ओते दिमाग नहि हेतौ। कथी दिमाग नहि? कथी खातिर देल छै की जाने गेल? जगह सीधा न छै, ई गोल गोल के देने छी, की करतै लोग ला? ए तेरी में तोरा कहै छौ बुढ़िया से जाके पूछिए, बुढ़िया जब पिन्है देतौ त ओकरा से जाके पूछिए। पिन्है छै कि जे जे मजा चीज कंपनी में ला पैसा नहि देना छी, नहि लेतौ, छोड़ दे, नहि लेबै। कहै छै रुइया दाल छै, ओइ रुइया दाल छै निकहा ना ना हे। हां हां ने ना एबो पैसा के पैसा उठतौ ने त थकिया के राखिया। नमस्कार, हम राम खेलन, हम फुलचोबी, आ हम अस्मिता, आ हम दर्शन। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे SM1 channel के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ल पठा देबै। नमस्कार।